जरबा न है केहन आदमी छा तो है ए कन्या हे भगवान कतऽ से निनिया रानी एकरे कपार पर बथा गेल माई जल्दी करू न बड़े नींद लग जल्दी करू से नहि देख लक्ष्मी जी राति कऽ बुलऽ ला औथिन तऽ कमती में आधो राति तक तऽ एगो दूगो दीप जरबैत रहबा ले साला, ले करू साला। न हमरा नींद लागल हम जाइ छी हमरा नींद लागल केना झुकै झाकै है कनिका काल गीतो नाच तऽ सुना गाब गाउ न माई हम साथ दै छी धमनी कऽ हरेक विध में अपन टांग अड़ा दै छ लक्ष्मी मैया ये लखिन हमारो अंगना रोना झुना पायल बादैना लक्ष्मी मैया ये लखिन हमारो अंगना रोना झुना पायल बा हे एकरा तऽ ढोलको बजतै तऽ एकरा नहि नींद टूटतै पायल बाज जैना पायल बाजैना बोलो खूब चमकैना लक्ष्मी कथी करै छी र गइ दैया कहीं के ओए ठमर के दूर आपा जैते दूरा पर जिए दोसर के थोड़ा देखबै ला हे पागल है बंठे चक्कर पे ने कह के है। दीवा पबनी के दिन में हमरा बेटा के ओना नहीं कह से कह दै छी मैं छोड़ है वो सब नहीं कथू कर आय ये बाद में कॉले हमरा जाय दियो तो देखी न रउआ अखन कैला कत्ता साँझ छै हम तऽ मजा औते कथी भेल भूस मजा औते नहीं भूत भूत एला देखी ना गए ठेक गेलै एके बाजी ऊपर तऽ हां वहे सब तो ढौआ लऽ कऽ केले हन ने कतऽ ये माय गए बकली केना उल्लू जकाँ करै छै सुन तो अपन भाभट समाट बुझलै आब राति भऽ गेलै बेसी दीप सबमे तेल बाती कऽ कऽ धऽ दही अपन हमरा भैया नहि जरैत रह सुन न माय हँ तेल नहि धरबै आ ओहने पानी धऽ देबै भरि कऽ तऽ नहि हेतै हँ पानी पर जरतौ माय बड़ भक्ति नहि छै बड़का फुरिया नहि अखनी नहि राति भऽ गेलै सब सुतल होतै सुनू न कि अहाँके विध के कनि दोसरे कऽ देबै तऽ नहि हेतै नहि कुछो नहि तो हमरा विध में नहि कुछो बाजि सकै छै हमरा टोकि नहि सकै छै से कहि दै छी बादमे। तऽ यही जाइ छियै हम करू, हम सुतल जाइ रे छियै। छड़ा रे सौंसे दीप सब ले सब जाइ छै सुतल अबे तू जाइ छी सुतै ला हम नहि छियै बौआ सुनू न जाउ माय जाउ सुत बूढ़ तूढ़ छियै ने कहलियै हाँ ओतऽ तेल है बथिया रहै हँ हाँ सब दिया में तेल धऽ देब आ एक घंटा तक जाय के रहब हम जाइ छी सुतै बड़ नीक बड़े नीक लागत ये हमरा कते नीक लागै कि बा ये ना ये हम पैक जाय ये माय गे दियादी पागली के मजे कुछ और है देखियो ना ए। कते नीक साथी करिए ए टाइम देखी छी पहिले कते भेलिया हाँ ये यहाँ ठीके कहै छियै आ भोर हरिया ने सुपो पीटे पड़तै चलू जाके सुति रहै छियै चलू ओइ छोरी के तारो मने नहीं भरिए जो जो घर में जो एगो आर चिरचिरी भटका फेर ले भैया एगो आर एगो आर थप्पड़ मार दिया कोइला पब्लिक दिन में मार खा जाइ छै चलू ना सुता जा हम कहने तेरे बैसी छी तब हम सुतबै के भोर भोर के एते पटपटबे कथी पटपटबे देखै छी कनी माय है माय ये कला ना करै छियै ई कथी करै छियै कथी भेलै बड़े गुस्सा में माय ये गाछी दिसन गेल छलियै ओ पिटनी देवी भूत लागि गेलै पिटनी देवी तै दुआरे पीटऽ के कोशिश करे माये माय सुनू ने भूत लागि गेलै होतै भूत बाबू बाबू ते कसगर कसी आइए के भूत लागल है या लोग सब लोग सब हमर माय के भूत लागि गेलै माय पिटनी देवी गोर लागे छी पिटनी देवी हमरा छोड़ दिया हमर माय सोच सीधा आदमी छोड़ दिया या माय माय पिटनी देवी हमर माय के छोड़ दियो भूतिया पिटनी देवी भूत माय माय ये कतऽ जाइ छी माय के माय ला बाप रे बाप एकरा सबके कहऽ पड़तै धामी काका के बजाबऽ पड़तै भूत लागि गेलै ये सुनै छियै ये पीपी ये ये सुनै छियै ये हमर आने बाहर लाए भऽ गेलै कथी भेलै? पबनी तिहार के दिन में कहिया ते राति के उठ के चिकरै ये छियै? की कहू हम ये माय के भूत लागि गेलै पिटनी देवी भूत लागल है पिटनी देवी लागि गेलै भूत धामी काका के बचाओ देखियो न हमर बहू आये यहाँ के माय कतऽ चल तऽ हमरा डरो है पिट तहन? रे पिटनी देवी केना भूत लागि गेलै ये याठी बाबा ये ये याठी बाबा की भेल ये होला भऽ गेलै ये हमर माय के भूत लागि गेल है ये माय के पिटनी देवी भूत लागि गेलै पिटते चले है सबके पीटते चल हे कथी नामी काका के बजाओ माय के भूत लागि गेलै पिटनी देवी हाँ भूत पकड़ ले चलो ना चलो ना कनिका। गोर चल, लागे चल, छियै। चल, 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 देखै छी। माय के बचा दियो चलो ना ये देखो कतऽ या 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 भाई ये क्या देखियो ना ये पिटनी देवी माय भूत लागल हौ हो ये माई के पिटनी देवी ये माई माई कुछो कर गंगा जल लाओ ना छीटा छी आई माई ये या कोन ढंग के आदमी छै काल हमर हाँ। आय मरने जल तखने तो तोरा कहि देने छलियै साँझे ने जे हमरा विधरे ने बेसी आगा पाछा कर सबटा काल कऽ कऽ हमरा घर में धऽ देला भूत नहि छलै चलि गेलै भूत भूत चलि गेलै पिटनी देवी ग पागल बता सुप्पा पीटा काल में लोक बजै नहीं है से तो हमरा बजा देले ना सुपा करम जरिया कहीं के हमरा कोनो पबनी के सफल नहीं हुआ दैया अहाँके ई पाबनि है। अहाँके विध सफल नहि भेल ई विध है हाँ आ हमरा सबके नींद तोड़ि देलियै उ कोन विध छलियै हम की जान गेल हम तऽ पिटनी देवी जंगल में है भूत पीटने देवी हौ बाप मतारी के पीटने हमरा बाजल खसौ धऽ कऽ हमरा कहै छलै देखियौ ने माय के भूत लागि गेल हँ तऽ तहू तऽ भूत तहू तहू नहि देखने छै आइ वो एलै आइ तो तऽ नहि देखने छै हमरा हमरा की था हमरा मन की सात के लागल है हाँ भूते देखा लगी करम जरूर तोरा। चका लगी झूठे के नींद खराब कर देल है सब दिन नौटंकी लग रही ई तो ई बता के है नहीं अपनो परेशान सबके परेशान नहीं करते ए चल घर कर दो चलो चल हे आराम से रख उठा के ले जाए भूत के भूत घुमे के पिटनी देवी माये